गे बौआ उठ ना, सवेरे सकाल नहा सोना लेना। आ मिश्रा जी के बेटी के बियाह में जाय के छै साँझ में। जाड़ के महीना छै, सवेरे जायब आ सवेरे आयब। बड़ बरियाती के देख लेबै आ खा पी कऽ चलि आयब। बेसी राति तक नहि रहब। जो अखने देख ले कोन कपड़ा पहिरबै कोन कपड़ा नहि पहिरबै, निकालि कऽ राखि ले। तखन कहबी कि जे हमरा ई नहि नीक लगैया तऽ ओ नहि नीक लगैया, तऽ ई नहि फिटिंग अछि तऽ ओ नहि फिटिंग अछि। अखने निकालि कऽ राखि ले। आ देखी तऽ हम ई साड़ी पहिर लेबौ। तू सब कहऽ लागै छी कि जे केहन साड़ी पहिर लेला, केहन साड़ी पहिर लेला, सब पहिर लै छै एहन आ तू एहन पहिर लेला, ताहि दुआरे देखऽ देलियौ। देखी ई साड़ी पहिर लेबो हम। जो उठ, कहै छियौ तऽ सुनिते नहि रहै छी तू सब। ओहि समय मे जाकऽ लेट भऽ जेतौ तऽ बुझिहे। नहि, हम नहि जेबो। नहि, नहि जेबो हम। के जेबो? हमरा पास कपड़ा छै कोको? कोनो कपड़ा नहि हमरा पास। एकोटा कपड़ा नहि यऽ ढङ्गके हमरा पास। ओतऽ लड़की सब एते एते नीक नीक कपड़ा रहतै ओकरा सबके पास, गाउन पहिरने रहतै, लहंगा पहिरने रहतै। हम पिछले सालवला कपड़ा पहिर कऽ जायब। हँ, नहि, हमरा नहि जेनाइ यऽ। जाउ अहाँ सब, रह दियौ। नहि, हम नहि जायब। नहि, अहाँ जाउ, अहाँ सब जाउ, कोनो बात नहि, अहाँ सब जाउ। हमरा पास सैंडिलो नहि यऽ ढङ्गके। जाउ अहाँ सब। नहि, हम पिछला सालवला कपड़ा ओकरा पहिर कऽ नहि जायब। हमरा एखन लहंगा चाही तऽ चाही। हँ तऽ जाउ ने, जाउ ने, अहाँ सब जाउ, अहाँ सब जाउ, हम घर पर छी, कोनो बात नहि। नहि, हम गुस्सा नहि छी, अहाँ सब जाउ। नहि, कहलहुँ तऽ हम नहि जायब, हम नहि जायब, हमरा जेनाइए नहि, अहाँ सब जाउ। हम नहि जायब तऽ नहि जायब, बस। हमरा पास कपड़ा नहि यऽ तऽ नहि यऽ। हँ, नहि यऽ हमरा पास, कोनो कपड़ा नहि यऽ। देखियौ, हमर बेटी के कपड़े नहि छै पहिरे ला, एहन अन्हेर बीतै छै। आ महीना में 4 टका कपड़ा किनै छै, तखन कहै छै कपड़े नहि अछि। कतौ जाय काल में एकरा सबके एहिना रहै छै हक्कन कन्नाइ। बैस घर में चौकीदारी करिहे, नहि छै ते औकादि, जखन बनारस जाकऽ बनारसी आनि देबो। नीके छै घर में रही है, बुझलियै? जायब आ जल्दी से चलि आयब दुनू प्राणी। कपड़े नहि रहत कतौ जाय काल में, कपड़े नहि रहत। कपड़ा नहि देखै छै लोक, बुझलही कि नहि? व्यवहार व्यवहार देखै छै। कपड़ा के भेज देबै तऽ लोक बुझि जेतै कि जे आयल छलखिन हेँ फल्ली चिल्ली। किया तू सब एना करऽ लागै छी कतौ जाय काल में गे? सोहरदे मोहे किया नहि जाइ छी? अखन कपड़ा किना के एतै तखन तू जेबी पहिर कऽ? बैस घर में चौकीदारी कर, नहि हम लऽ जेबो, बुझलियै? जाइ छी अपने, सवेरे सकाल जायब आ सवेरे सकाल आयब।